हेलो। बरसाइतक भारमे अपना सबके की अबैए से बता रहल छी आइ हम। बरसाइतक भारमे गौर बनि कऽ अबै छै, बिसहारा बनि कऽ अबै छै, माटिके लाबा भुजा कऽ अबै छै, माटिक गोहनी अबै छै, एहि बातक पातिल अबै छै, ओकरी फुला कऽ अबै छै, नव साड़ी चूड़ी, गौरक प्रसाद, आम लीची, केरा लड्डू, ओकरी ई सब अबै छै। तऽ इएह सब अपना सबके बरसाइतक भारक छलै ओरियान। बर कनिआ सेहो कपड़ाके बर कनिआ बनि कऽ अबै छथिन, मटिया सिन्दूर अबै छै। तऽ इएह सब ओरियान छलै जे अपना सबके सासुरसँ अबै छै कनिआँके, आओर कनिआँ बरसाइत पूजै छथिन। बियैन अबै छै, डाली अबै छै, 14टा बियैन रहै छै, 14टा डाली रहै छै। इएह सब रहैए अपना सबके भार चंगेरामे अबै छै। सुनबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।